विद्यार्थीके 5 गो लक्षण होइ छै। एहिमे एकटा होइ छै गृह त्यागी, घरसँ दूर रहए। आब हम अनुभव केलियै कि जे गृह त्यागी कऽ कऽ पढ़लकै, यानी घर छोड़ि कऽ पढ़लकै से, आ घर पर रहि कऽ पढ़लकै, ओहिमे कतेक फर्क अइ। वर्तमान स्थितिके बात कहै छी तऽ वास्तवमे बहुत फर्क पड़लैए। आब देखियौ, जे घर पर रहि कऽ पढ़ैए ओ तऽ मात्रे बुझियौ पढ़ि लिख लेलकै घर पर रहि कऽ, कनि तेज विद्यार्थी अइ, तेज भेल, पढ़लक लिखलक, हँ किछु घरो परके काम देखलकै, या फेर जे पढ़ि लिख कऽ अपन नौकरी कऽ रहल अइ प्राइवेट या सरकारी, या फेर कोनो व्यवसाय धन्धा कऽ रहल अइ, संस्कारी अइ, बस ओ एतबे कऽ पौलक। आब जे जे हइ से बहरा रहि कऽ, दरभंगा पटना रहि कऽ जे पढ़ैए, ओकर बाद देखियौ कतेक चीज सिखलक। विद्यार्थीके कोइ कुलो खानदानमे नहि कोइ जे हइ से तमाकुओ नहि खाइ छलै, बीड़ियो नहि पियै छलै। आब ओहिठाम रहलासँ कतेक चीज सीख लेलकै, गुटखा खेनाइ सीख लेलकै अलगे, सिगरेट पीनाइ सीख लेलकै अलगे, बेर मौकापर दारू पीनाइ सीख लेलकै अलगे। ओतबे नहि, जे गामपर रहि कऽ पढ़ै छलऽ ओ तऽ जे हइ से भाय भैयारीमे सबके भाय भाय कहै हइ। बाहर रहि कऽ पढ़निहारके देखियौ कतेक संस्कार ऊँच भऽ गेलै। हइ तऽ भाइये भैयारीमे सब दोस्ते यार कहैत रहै, लेकिन आब एक दोसरके ओ भाय भाय नहि कहैए, चाहे दोस्त नहि कहैए, सब भाय भैयारीमे एक दोसरके सार सार कहि कऽ बजबै हइ। एतेक ऊँच संस्कार पुलक। जी हम माफी चाहब जे बहुते आदमी एहनो हैब जे बाहर रहि कऽ पढ़ैत हैब, पढ़ै छी आ नीक केलक, एहन बात नहि है, खराब नीक सब ठाम है, लेकिन जे अधिकांश देखलियै ओहि हिसाबसँ जे है से हम बतेलियै। ओना अहाँ सब अपना अपना हिसाबसँ जे है से पर समीक्षा कऽ सकै छी। लेकिन आब एना भेलै किएक जे सब कहि रहल अइ, शास्त्र पुराण इतिहास कहि रहल अइ कि गृह त्यागी होबाक चाही, लेकिन गृह त्यागी भेलासँ अधिकांश बिगड़ि रहल अइ, एहिके पछाड़ी कारण की अइ? कि जहिया ई सूत्र बनल रहै जे गृह त्यागी होबाक छै विद्यार्थीके, तहिया घर छोड़िकऽ लोक गुरु आश्रममे जाइत रहै। गुरु आश्रममे बहुत शिष्टाचार रहै। ओहि दिनमे ई सोचल जाय कि अगर विद्यार्थी घरमे रहतै तऽ घरमे लोकके माय बाप दुलार प्यारमे रहि जाइए, ओतेक शासन नहि दऽ पबै हइ, टाइमपर उठऽके हइ, टाइमपर सबकिछु करऽके। आ गुरु आश्रममे जाइ तऽ ओहिठामके संविधान टाइट रहै, एकदम समयसँ ब्रह्म मुहूर्तमे उठऽके हइ, स्नान करऽके हइ, पूरा विधि व्यवस्थासँ सबकिछु करऽ पड़ै। आ सबके साथमे जे हइ से ओ एकदम टाइट नियम रहै, तऽ ओहिके देखा देखी ओहो सीख लै आ अपना अपना समयसँ सब काम करै, तऽ एहिके लेल ओहिठाम बढ़िआँ व्यवस्था रहै। आब वर्तमानमे देखियौ, वर्तमानमे जे कोइ जतऽ बाहर रहैए कोइ देखऽवला तऽ रहै नहि। आब ओ जखन जे है से ट्यूशन आ कोचिंगके ओकर जखन समय हइ तखन के जेतै, आ ओ कखन उठतै, कखन की करतै, कोन सङ्गतमे हइ, के देखै लए गेलै। ओतबे नहि, कोनो सुधरलो अगर विद्यार्थी हइ, नीको हइ संस्कारके गामपर से, तऽ ओहिठाम जे हइ से विभिन्न प्रकारके सब गेलै आ सबके मन जे हइ से आजादी ओहिठाम मिलल हइ, कोइ देखऽवला नहि, गार्जियन नहि, तऽ जे मन होलै से केलकै। चिकनको संस्कारवला ओकरा लागल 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 मनमानीमे ओहो बिगड़ि गेल। ओना दुनू नियम जे हइ से काम करैए। रामायणमे लिखल हइ कुसङ्गति पाइ कोन नसाइ, सेहो लिखल हइ कि कुसङ्गति पाबिकऽ केने नाश भऽ गेल, रामायणमे लिखल हइ। दोसर तरफ रहीम जीके एकटा दोहा अइ कि जो रहीम उत्तम प्रवृत्ति का कर सकत कुसंग, चंदन विष व्यापक नहीं लपटे रहे भुजंग। एक तरफ तऽ सबके जनै छी कुसंगति पाबिकऽ बहुत रास व्यक्ति बिगड़ि जाइए, तऽ ओहिठाम अपवाद स्वरूप इहो कहल गेलैए कि अगर मनुष्य उत्तम प्रवृत्तिके होइए ओकरा कुसंग नहि खराब कऽ सकै। ठीक ठीक एनाहिए जेना चन्दनमे साँप तऽ लपटल रहैए, लेकिन साँपके जहर चन्दनमे असर नहि करै हइ। लेकिन लिखल तऽ ई है कि नहि कि जँ उत्तम प्रवृत्ति एहन बहुत कम होइए जकरा कुछ संगतिके प्रभावके असर नहि होइ छै आ ओ नहि बिगड़ैए। अपने सबके एहि सबपर केना की विचार अइ से कमेंट कऽ कऽ बतायब। जय मिथिला, जय मैथिली।